नमस्ते, नमस्कार एंड सलाम। हंसी के खजाना कार्यक्रम प्रेमी बीएसपी के जोक्स में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। दर्शक लोकनि, ई कार्यक्रम मात्र हंसी हंसाबे वाला कार्यक्रम, तैं एकरा अन्यथा नहीं लऽ कऽ मात्र मनोरंजन के रूप में लेबै अपने सब। आ हाँ, जब अपने सब चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ प्लीज एखने चैनल के सब्सक्राइब करी ताकि हमर प्रत्येक एपिसोड अपने लग आसानी से पहुंच जाए। बेस, तऽ शुरू करै छी आइ के कार्यक्रम प्रेमी वी पी के जोक्स। छै, कॉलेज के लड़की के अजबे खेल होइ छै। कॉलेज के लड़की के अजबे खेल होइ छै, क्लास के बहाना से दूटा दिल के मेल होइ छै। कॉलेज के लड़की सबके अजबे खेल होइ छै, क्लास के बहाना से दूटा दिल के मेल होइ छै। आ नोट के बदला में दिल के एक्सचेंज होइ छै। आ नोट के बदला में दिल के एक्सचेंज होइ छै। आ तही से तऽ सब साल लैला पास होइ छै आ मजनू फेल होइ छै। लैला पास होइ छै आ मजनू फेल होइ छै। पीके के बाबूजी के नाम रहे धनिया। आ सब कोई जानै छियै जे पहिले के जमाना में महिला सब अपन घर वाला के नाम नहीं लै छलै। एक दिना पीके के पड़ोसनी जे काकी होइते से एलै ओकरा घरे, तऽ पीके के माय के कहै छै जे की सब बनेलियै खाना? तऽ पीके के माय कहै छै, दालि बनेलियै, भात बनेलियै, तरकारी बनेलियै आ पीके बाप के चटनी बनेलियै, माने धनिया के चटनी बनेलियै। देखियौ, एकटा गीत छै जे आदमी के पूरा जीवन के उम्र के संकेत कऽ रहल छै। नैनो में सपना, माने उमेर भेल 10 से लऽ कऽ 15 बरस। तेकरा बाद सपनो में सजना, माने उमेर भेल 15 से लऽ कऽ 25 बरस। तेकरा बाद सजना पे दिल आ गया, माने उमेर भेल 25 से लऽ कऽ 35 बरस। तेकरा बाद उहे गीत कहै छै, क्यों सजना पे दिल आ गया, माने उमेर भेल 35 से लऽ कऽ 45 बरस। आ बाकी के पूरा उम्र ताथैया ताथैया हो। तहिना किछु गाना सब किछु बीमारी सबके सेहो संकेत करै छै। जेना एकटा गाना छै, जिया जले जा जले रात भर धुआं उठे, माने बीमारी भेल बुखार। तहिना दोसर गाना छै, तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, माने बीमारी भेल हार्ट अटैक। तहिना दोसर गाना छै, बीड़ी जलाइले जिगर से पिया, जिगर में बड़ी आग है, आग है, माने बीमारी भेल एसिडिटी, गैस। तहिना एकटा गाना छै, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं, माने बीमारी भेल मोतियाबिंद। एकटा भैंस के दुखड़ा सुनियो। एक दिना कहैत रहे जे धिया पुता सब छोट रहत तऽ दूध पियत हमर, ओहो बोनविटा मिला कऽ। आ उहे बच्चा स्कूल में पढ़ऽ गेल आ मास्टर कहत निबंध लिख, तऽ निबंध लिखत हाथी पर, गाय पर। ओतबे नहि, जँ कोनो बच्चा पढ़ल लिखल नहि सकल तऽ कहलक काला अक्षर भैंस बराबर, जेना दोसर जनावर सब मास्टर डिग्री केने होय। ओतबे नहि, जँ कोई गलती कऽ लेलक तऽ कहलक गेल भैंस पानी में, जेना दोसर जनावर सब कोको कोला में जाइत होय। ओतबे नहि, कोई किछु नहि जे सुनलक तऽ कहलक जे भैंस के आगा में बीन बजेनाइ, माने जेना दोसर जनावर सबके आगा में लता मंगेशकर आबि कऽ गीत गबैत होय। पी के जब 12 क्लास पास भऽ गेलै तऽ ओकर बाबूजी कहलकै जे बौआ, आब की करबे, आगा की करे के योजना छौ? तऽ पी के कहै छै, बी सी ए करबै। तऽ ओकर बाबूजी कहै छै वेरी गुड बेटा, मुदा ई बीसीए के मतलब की भेलै? तऽ पीके कहै छै बाप के कैश पर ऐश। बेस, तऽ आइ के लेल कार्यक्रम प्रेम वीएसपी के जोक से एतबे। पुनः दोसर एपिसोड के संग अपने सबके बीच में आबि रहल छी। अपने सब देखैत रही कार्यक्रम प्रेम वीएसपी के जोक्स। आ हाँ, जँ चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ प्लीज एखने चैनल के सब्सक्राइब करी ताकि हमर प्रत्येक एपिसोड अपने लग आसानी से पहुंच जाए। बेस तऽ धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल। नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल welcome Janakpur के अपने सब लाइक, कमेंट, शेयर आ सब्सक्राइब जरूर करी आ हाँ, साइड के बेल आइकन दबाबऽ लेल सेहो नहि बिसरी।